निहुरी निहुरी सैया अंगना बहारे, अंगना बहारे, नैना सजरई अनोर, नैना सजरई अनोर। सुन रहे हैं क्या कहती है? ऐसा ना बहारिएगा, ऐसे बाहर आ जाता है। हमको जैसा होता है वैसा बहारती हूँ। हाँ ऐसा ना बोलिए, नहीं तो चाय ला करके दीजिए, हम चाय पीना है। चाय पीनी है? हाँ हम पिलाती है। जल्दी बना कर जाएगी अब पट बनाएगी और तुम के ठोर में पिलाएगी। अरे जल्दी जाना लेकर के आना, काहे ऐसे कर रहे हो? आ जाती हूँ। हाय इसको बाहर के जाना तो हाय क्या करने रहे हो? तो काहे पहले चाय बना के आए। ये जी सुन रहे हैं? हाँ सुन। चाय लेकर के नहीं आइएगा? तुम ही ना कहीं पहले अंगना बाहर लीजिए तो के बाद चाय लाइएगा। इतना देर लगता है आंगन बाहरने में? ला देती हूँ चाय। जल्दी लेकर के आओ, नहीं तो दिमाग नहीं मेरा खराब करो, पहले बोल देते हैं। ए सुनती, हमको मारोगी नहीं, समझ गई? नहीं मारेंगे। काहे मारोगी तुम? कमाने का तो एक भी नूर तुम्हारे में है नहीं। अगलो घर बार चाहिए तो थोड़ा दो। अरे एक बार मैं ठुमका लगाऊंगी कमा लूंगी। हमको दिखाना तो ठुमका कैसे लगता है। जल्दी चाय लेकर के आओ। लाती हूँ, लाती। जल्दी जाओ, जल्दी लेकर के आओ, हमको चाय का बहुत मन लगा हुआ है। चाय बना दूंगी। आज चाय बना के देंगी न तो हमरा घरवाली बहुत मानेगी। चाय बना देती। चुस्की वाला चाय बनाएंगे, हमारी मेहरारू घर वाली पिएगी। आई कपार कता रख ले है। आई मैं हाँ देखेगा तो ये बोलेगा। हाँ आज चाय पिलाएंगे ना तो बहुत हमको मानेगी। जा अरे ई की पहिरने छियै? मारहती बा नहीं तन टाटी वाला बज्जर कसुआ नहीं तन। अरे की पहिरने छियै यार? बड़ नीक त पहिरने छियै, हम नीक लागै छियै। मार बज्जर खसुआ जो किनरनिया सने रहिया टटीबा लहरिया सराय पर एना एना करिया। देखियो त हम कते नीक लागै छी ने। हट जा दसा। चाय बना के कनिया के पीबै छी। ओहने जीवन रहतो। हां ने चाय बना के देबै, चार चोटी के मार मारत हमरा, चार चोटी के। आ की कहै छौ जे ई मगिया हां ड्रेस पहिरने रह? घरवाली रहे घंगरा पहिर लेलियै या। ओकर वाला कनी लो लिपस्टिक लगा लेबै, कनी पाउडर लगा लेबै। हां तहन हे जे करैया ना से बड नीक करैया, बुझ गेलियै ना? अहाँ के एनाहिए हेबाक चाही। की हेबाक चाहिए? जे भ रहल या हमरा जे कनिया कहतै से करबै, हम ककरो बात मनबै। हट भाग। ए चाय हटाओ, चाय हमरा बनवा दिया ने कनिया मारत। ल के जाओ जल्दी। ए हमर कनिया चाय गैस अथी भरबैया ना। मार मार क हमर कनिया चाय पीते चुस्की मार मार क। ए सुन कनिया ए आहाँ ले चाय हम अनाली। सुन कनिया ए। देखियो जमाना केहन भ गेलै मोगियाहवा के। देखियो बहु पहिरै छै जींस पैंट आ ई बहु वाला घघरा पहिर के सुनू कनिया ये अहाँ के दीवाना हम छी। हे भगवान, जा जरले जीवन रहता, जा टटीबे। या करे ला my बाप पैदा केलक जे मौगी के कहल करैत रहिया घगरा चोली पहिरैत रहिया जा कनिया ए चाय हम बना तो लिया सुन कनिया ए हाय चाय तो हम तो बना लिया। थोड़ा चुस्की चुस्की से हमारे घर वाली चाय पिएगी हमको को मानेगी। एक लीजिए हजूर। क्या लीजिए? खाली चाय लेकर के आए, बिस्किट लेकर के आए नहीं किए हैं। बिस्किट नहीं था। नहीं था तो लेकर के आना चाहिए ना। ला दूंगी। हम ऐसा चाय नहीं ना पीते हैं। तो मुँह का ताक रहे हो? चाय भी फेंक दी। फेंकेंगे ना तो बिस्कुट लाएंगे। पैसा दो ना। मेरे पास पैसा नहीं है। तुम पैसा लेकर के क्या करते हो? उस दिन दिए थे 5000 रुपया, क्या किए? 5000 कैसे झूठ बोलती है? 4 गो रुपया नहीं दिया, 5 गो रुपया। मेरा तो किस्मत खराब था, तुमसे शादी हुआ छक्का से। हम देखने में कोनो स्मार्ट नहीं है का? अरे हट करो, हमको तुम्हारा चाल ढाल ना अच्छा लगता है देखने में। पाँव दबा देते हैं। पाँव दबाने से मेरा गुस्सा ना ठंडा होगा, समझे? माथ जान देते हैं। आप अपना भाभी के बुलाइए पहले, ऐसे ना कीजिए, हमको दिमाग ना खराब चाटिए, बहुत मेरा दिमाग खराब करते हो आप, समझे? उसको बुला कर कराइए और फैसला करेगा। उसको शादी करने का मन है था, और जो शादी कर रहा है उसको बुला कर कराइए। ए भाऊजी, भाऊजी, ए भाऊजी। मार बारन किया न गेलिए, किया चिचियाइ छै हथीबा। ए भाऊजी, एगो माइक ल लिया, की भेल? हम अपना कनिया के चाय दिली लोग फेंक के दिल के भौजी। बारे अयो झाड़ू किया ना रखने छियै? जाखने झाड़ू मारलिए या कनिया कब के पहले झाड़ू मार दिया तै के बाद चाय बनेलिए आ एते नीक चाय बनेलिए हमर हमर घरवाली न का फेंक देल के कतो। एगो गप कहै छी, हमरा भौजी भौजी नै कहल करू। ई हिजड़ा छक्का जका रहै छी, हमरा नै नीक लगैया। ए भौजी हम कने स्मार्ट नै लागै छी की? किया नै गेलिए? किया ना कनिया अहाँ के झेलैया? कनिया झेलै छै एखन बड़ मानै छै। दीदी एक बात बताओ, ई जे छै हमरा जे शादी अहाँ सब करिए तकरा देखा के कइले दी त हम कइते बस शादी। मार बारन पहिले ई थोड़े पढ़े छले, ई त अहीं के अइला पर पढ़ले या हमरा कपड़ा सब। एक बात बोला, हमरा ई घर में नहीं रहे के छै। हमरा संगे रहू ना बड़ सुख देब। नहीं नहीं, हमरा अहाँ अपने रहे के छै। हम अपन वाला लो लिपस्टिक देब। हमरा कुछ नहीं लेवे के छै। हमरा ई घर में से हमर मम्मी पापा जता तिलक देन छै उ तिलक दिया, हमर सामान दिया, हम जेबै। हमरा घर में नहीं रहबे त नहीं रहबे, मने रहे के छै घर में। सुनू ना, प्यार जाई दै छी। पैर देबै चाहे गोर देबै चाहे माथा देबै, हम एको मिनट के लिए घर में नहीं रहबे। आ जे कहबै ना से हम करबै। हे देखियो हम कते स्मार्ट लगै छी ना। जो हाथी बाजा छो बात आबो मान लिया ना। हम अहाँ के बात मानब, हम जा रहल छी, समझलिए? अहाँ के जतऽ बियाह करे के मन हो ततऽ करबै, हमरा जतऽ बियाह करे के मन हो ततऽ करबै, अहाँ अपन रहब। हैं ई की भऽ गेलै? कहलियै कि जे कनिये स्मार्ट रहबै तऽ कनिया रहतै, कनियो भागि गेलै। चल थुन ना जल्दी, देखू ना अंगना में तमाशा भेल छै। की होइ छै? हम किया ने गेलियै? देखू ना की करा के अनलखिन हँ। किनका? कुर्सी दिया ना। हेलो बौआ, हो बाप रे। आबो आबो। हो की भेला हो बौआ? रुको, कुर्सी आनै छियै। हाय लौट बैसो। ओकरा कोन गांव के छोरी मोगी सब बियाह देलखिन एकरा से आप पूछथुन। की भेला बौआ हो? ओ काका ओ नीक से कहियो। कनिया मारियो बौआ के। अरे बाप रे बाप, किया मारै छियै? एकर चाल चरित्र देखियो। की भेला चाल? ई बहु देखियो त बहु हाथी पहिरने छै। घघरी है ना स्मार्ट बनेलियै। ओ काका ओ की भेला बौआ हो? की भेला हो? हमर घरवाली हमरा छोड़ि देलकै ओ काका। कैला हो? हमर दिल के करे जा रहे हो, ओकरा दुआरे कते सिंगार पटार के करो है चलिए हो। आ तब छोड़ देलको? अच्छा काका एगो गप कहब, आइ काल्हि के जे लड़की होइ छै तकरा एकदम पर्सनालिटी वाला बर चाही। हां बर चाही। ई छक्का जकां रहै छै। ई मनसा के किरदानी छियै। की भेला बौआ सुनाबो? हम तो बुझलियै केसारी लाल के फिल्म देखलियै। हां फिल्म में केसारी लाल छक्का बनले, तोरा एक नंबर कनिया भेटले तब गेले छक्का बनबे तब न घरवाली बहुते मन से हो कक्का। फिल्म में ना मनोरंजन ल देखै छै काका कहत। हां मनोरंजन के असल जिंदगी में से नहीं होय छै। काका काका ई मोगी जगह देखू देखू ने एक एकरा जाय पर के रहते? ओ काका हम कनिया के ठुमिक ठुमिक के डांस देखलिए त यहाँ से ओ काका कनिया केहन है यौ? कनिया बड़ा स्मार्ट छै हो। तो कोनो खराब छौ? नहीं हिनका बड नीक लगै छै। काका काका हम कोनो स्मार्ट नहीं छियै। काका हे काका चलै छियै तऽ देखै छियै लोक सब हमरे देखैत रहे पूरा गाँव में जीवर गाँव में। काका चुप रह न, हम तोरा और नीक कनिया कऽ देबौ। ओहि कनिया से पहिले पुछबै तब न। बजे नहि अबै छियनि हम तामे बतियौ आ बुझब कोन जे एहि वेशभूषा पर नहीं कियो रहतै से कहि देलियनि। बौआ हो ई जे वेशभूषा में रखने छौ ई तऽ के रखे है? के रखे है? नौजवान छौड़ी आर हमको हम नहि रहबै दीदी बुझलियै हुनका पर हुनका करनी धरनी नहि निमन छै। अच्छा एगो गप हमरा कहू, अहाँके पुरुष छी तऽ अहीं ने कहबै जे यौ एना नहि एना रहू, आ कि अहाँ अपने भागि जेबै? हम नहि रहबै। पुरुष है तऽ पुरुष लेखन रहतै कि मौगी लेखन रहतै? हाँ तऽ ओ के सुधारतै? अहाँ सुधारियौ, अहाँके देवर छी, हम नहि जाइ छी सुधारै ला। चलू अहाँ हो अगुआ आयल छथि हुनका कहबै जे ई जे मनसा जकाँ रहत बाहर कमाइ लए जायत तहन तऽ हम रहब नहि तऽ नहि रहब। चलू तऽ चलू आ अगुआ के नहि छोड़बै हम, जे नहि से दासा करबै ओकरो। ए काका हां बाप हम तऽ कते स्मार्ट छी ने। हां बड देखियौ वएह स्मार्ट छी। हमरा पर तऽ कते मरैत रहे है। कैला? जते जीवन के छौड़ा है हमरा देख देख के हंसैत रहे। हंसैत रहे छौड़ा तऽ हंसैत रहे। तोड़ देलकै हड्डी कनिया तोहर हड्डी के। गे तू हमरा मारबे गे? गे मारबे? ए एहने से हमरा शादी करेलियै। हां या ई शादी करलक छै तऽ मन बुझै छै छक्का छै। ई तऽ बड़ स्मार्ट लड़का स्मार्ट छै। या घघरा चोली पहिरते तू लड़का के गिनती है कि मौगी के घघरा चोली पहिरने छै त तै से की कोनो देखि हमर डर लचर लचर करे लचर लचर करे छी। अहाँ रहबै नहि हिनका? नहीं हम नहीं रहबै। अहाँ जे तिलक दान दह दियले छै से हमरा वापस कराओ, हम जायब अपना घरे। हम नहीं रहबै। कागज देबै तखन न वापिस हैत। दर ओहो सएह कहै छथिन कि लोक आबै छै मेल पाँच करबै लए कागज आ पत्र इहो मांगै छथिन से कागज पत्र ओकर बियाह आब हेबो करतै? ए काका हम कोनो कागज पत्र से कम छियै, हम बड्ड मानै छियै ने प्यार कनिया के मानै छौ त। ए हां अटकल त फेर पीटर आ कनिया के प्रेम से पैर हाथ किया नहीं जान दै छौ? जान दै छियै। तुमेव माता च पिता तुमेव के इधर आही ना तू बीच में। अयो एना किया करै छै? पागल तागल हो गेलै। अरे काका कहै के किया नै छथिन? बौआ के तऽ हम बड समझेबै छियै आ कनियो के समझेबै न, दुनू के न समझेबै तब न ठोकर मिलतै। अच्छा सुनू आ बोलू की अहाँ चाहै छी से हमरा कहू। हम चाहै छियै ई जे भरि दिन लोर लिपस्टिक जे लगैतै हमर वाला घघरा चोली पहिनतै तऽ की मरद में गिनती हेतै एकरा? ना कि जते कमाई खटाइ ला कतौ बाहर भीतर तबे न मरद रहतै। काका ई तऽ ठीके कहै छै। ए काका ओकर बात तऽ सुनि ले, हमर बात सुनू। की बोलो? मगिया जाई त हमरा भरि दिन बाहर मरबाबैया, मगिया जाई पैर जतबाबैया, मगिया जाई भनसा करबाबैया, पैर में तेल लगबाबैया। तै काल में काका नहीं देखैया, चोला घुंघरी पहिर लैया तखन काका देखै है। हां तखन एकरा एते काज से अथी छै जे हमरा से ई किया करबैया हमरा से ओ किया करबैया तऽ बाहर चलि जाउ पुरुष जकाँ कमाउ। तऽ तोरा बो हम डीएमसीएच में रहबह? हां हमरा कतौ नहीं रहै के है, हम अपना बहू के एकलौता से छी, हम घरवाली के छोड़ कर नहीं जायब। तऽ नहीं जब यहाँ काम करेला तऽ हम नहीं एतऽ रहब। कहि देलियै एको दिन लागी नहीं टिकब तऽ नहीं टिकब, नहीं रहब नहीं कमेबै तऽ कते खेते आदमी कथी पेट बान्हि कऽ नहि रहै छी कतौ। कतौ पेट बांध के हां एगो गप कहू कहू ना बियाह होइ छलै अहाँके नहीं बियाह होइ छलै नहीं कते कथी कऽ कऽ नुका कऽ चोरा कऽ अहाँके बियाह हम केलहुँ हँ ओ जे बहु छोड़ि कऽ चलि जायत तऽ बीज लगले रहि जायत बात तऽ सही कहलियै जाओ ड्रेस सब बदलू गा आ जाओ अपन जतऽ जेबाक यऽ तऽ कनियो रहत अच्छा रूठे रब को मनाना आसान है रूठे रब को मनाना आसान है कनिया एक बेर बुझियौ जे अहाँके बात करत कि रूठे यार को मनाना मुश्किल सुनो हम अहाँके कहै छी हम नहीं जायब मगर अहाँ आइ दिन से ई काम सुनो न करबे कपड़ा उपड़ा साड़ी उड़ी नहीं न पहिनबै ना कमाइ जेबै ना हां कमाइ जेबै तो ठीक है हम नहीं जायब आ एगो बात अहूँ ककरो से अनकी आ मनकी कटकी नहीं मारा हमरा हृदय में चोट लागैत रहैए देखै छियै दीदी अहाँके देखै अच्छा अहाँ सब नहीं जाओ हम खेनाइ बनेने आबै छी आब नहीं जा ठीक है त अहाँ जाओ घर में बैठू गा हम दीदी के जाइ छी खाना उना बनाबे आइ से अहाँ से कोनो काम हम नहीं करबै आप समझलियै नहीं करबै नहीं अहाँ बाहर जेबै काम करला हम सब घर के काम करबै ए त हम ए ए ए अरे ललिता हां तेलिया के फोन कर दियो ना दरभंगा से टिकट कटे नहीं है एते हां अब फिल्म देखे जाय के हमरा सब के त हम सब खाना ना बना ले छी अहाँ जल्दी से घर में जाओ आबै छी हम सब घूम के अरे बा मौगी के चक्कर में हमर घर वाली भागल जाय छला रे बाप कर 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 हां रे बाप रे तै दुआरे कहलो मौगिया हा मनसा के मौगी एही दुआरे भागि जाय छै ते लिए सब्सक्राइबर बाप आया मौगिया छलिए तै ने हमरा घर वाली सब काज करवाबै छले तै दुआरे कहै छी जे मर्द छी मर्द बनि कऽ रहू नहीं तो हमरे जैतहुँ सबके कन्या छोड़ि कऽ चलि जायत तऽ अहूँ सब टौआइत रहब।